कहावत में है, 7 गो बेटा राम के, एको गो नहीं काम के। बेटा जन्मा के कोई सुख प्राप्त नहीं भेल, कोई सुख प्राप्त नहीं। सोचलू बेटा है एगो पुतहु है, अरे बुढ़ापा के एगो सहारा है, से कोनो सहारा नहीं, कोनो सहारा नहीं। अखन हमरा जब जितना जिंदगी एना करैया, हमरा मरि गेलाके बाद बुढ़िया तोरा की हेतौ नहीं हेतौ से नहीं जानि, कोन गंजन हेतौ, की करियौ। बाबू, बाबू गोर लगै छियै, माय गोर लगै छियौ। बौआ खुशे रह, की गोर लगबा हमरा, की लगबा हम की तोहर सुन के रहलियन छियौ? हम? की सुन रहलियन घर में की चल रहलै हन? आँय तें ने कहै छियौ हम दुनू के छियौ तोहर, नहि माय बाप छियौ, जा आब तोरे बहू हकन। गाँव घर के लोग सब ततेक ने हमरा फोन कऽ कऽ के जे माथा भुका देलक जे तोरा घर में जे है आँय, राति दिन झगड़ा झाँटी होय, राति दिन गुहा गिंजन तू सब जे कऽ रहल छ घर में, कोनो ठीक बात भेलै, कोनो तुक के बात भेलै ई सब? तोहर बहू तऽ आब हमरा सबके बस में ये रो, हमरो मारैया, हमरा बहुओ के मारैया। ई परदेश से हम दुनू काम छोड़ प्राणी के के हमरा एलियै। मारने रहैया इनका। परदेश से काम छोड़ के हम कथी ला कमाइ छियै, कथी ला कमाइ छियै अहाँ? चूल्हा चौका बौआ एते तक के अलग कऽ देलकै। देखी ने, देखै छी ओ तऽ हम बनबै छी, तोहर बौआ तऽ मीट मांस रोज के रोज खाइयो। देखा तऽ आँय, ई अलग अलग एक घर में जे अलग अलग चूल्हा जरि रहलै हन, आँय ई कतौ से सूट बात भऽ रहल हन, कतौ से नीक लागि रहल हन हमरा। सौतीन जकाँ, सौतीन जकाँ बौआ तोहर बहू हमरा से डेली लड़ैत रहै। रगड़ करै छै, डेली क्या के की। एना घर बन चले वाला नहीं है, एहि पर सोचे पड़तै, विचारे पड़तै। आ एतबे नहि बौआ, एतबे नहि, देखी आइ हम कतऽ सुतै छी, आइ रहो चैत बेटा रहैत हम एते दुख काटब आइ बिचौना के लिए। यानी दूरियो पर तो नहीं रहे दे। हाँ नहि, चौकी भगा तोरा दै छी। सासुर के होते कहो तोहर बहू से हमरा नहीं रखे, हम नहीं सुते देबै एहि पर। रुका रुका, अखनी उठाबै छै मौगी के। बाप रे बाप, ई कोन खानदान के छै? देखियौ देखियौ, आँय घर के पुतहु के ई छिच्छा बिच्छा है जे घर छोड़ देने आ बाहरा में आते मर्दा माने सुतल है का देह तू घर का ए आ बाबू हमरा अंगना में बैठल है का। ये उठो। घुमे घुमे अहाँ ये कखनी एलियै? अहाँ ये हमरा आवे नहीं पड़तै, अहाँ सब तऽ घर में लीला कऽ रहलियै हन तऽ हमरा एनाहिते जे काम छोड़ि कऽ आबे पड़ै है। बड़ नीक केली जे अहाँ चलि एलियै, बड़ नीक केली, नहीं तऽ घर में हमर जीनाइ मुश्किल भऽ गेल है, जीनाइ मुश्किल भऽ गेल है। बढ़िया केली जे अहाँ चलि एली, नहीं तऽ बुढ़बा बुढ़िया हमरा ई घर में जियो नहीं दे है, चैन से ये जियो नहीं दे कथी है। केलकै हम माय बाप, हम माय बाप कथी केलकै तोरा? कथी केलकै? आँय? आइ अपना मर्जी से हमरा कतौ बाहर नहीं जाय दे है, नहीं कतौ कुछो करऽ दे है, खाली बस भर बात पता नहीं एकरा से किया बतियाइ छी, ओतऽ किया जाइ छी, ई चीज किया खाइ छी, एना कहला पढ़ै छी, एतऽ किया सुतै छी, ओतऽ किया बैठै छी, आइ हम जियै नहि छी अपना बाप मन रे सँ। बाप, मरि जेबै घर में, मरि जायब हम। आँय? बने चलि बौआ। एलियै, कहियो कनि कुछो एकरा। हम जब परदेश जे हम पंजाब गेलियै तऽ ओना कम तऽ समझा बुझा देलियौ। आँय? तऽ अपना बाप मदर के कहियो जे ना माय हमरा की बाबू कहै के छी? हिला मिला कऽ रखिहन आ रहिहे। ये बर हम छी कि उ छै बर, तऽ ओकरा सबके नहि समझे के चाही, तऽ हमरा कथी समझाबै छी अहाँ? ओकरा कहियो ना, बुढ़ा बुढ़ौरा के कहियो ना। बाऊ में तऽ कोनो गलती हम नहि बौआ। देखै छियै। कथी कोनो आनी के गलती हमरा में बौआ है? के पुतहु है, पुतहु के समझैये नहि, नीक बेजा नहि कहियै। आय सुन इधर, इधर आवा। कहियो कनि दू चारि गो बात। की कहै छै? ई कोन लीला घर में चलि रहल है, कोन लीला चलि रहल है? आ कहिया तक ई चलता? ई घर में दू दू गो चूल्हा जरि रहल है जे कहिया तक लीला चलतै? उ कहने हमरा हाथ के नहीं खेतै, नहीं खेतै हमरा हाथ के। अब तू यहाँ कही बौआ, हम संत महात्मा, हम ठाकुरबाड़ी में पूजा करै छी तऽ हम कोना खइयै? ईसाइन बिसाइन ई खेतै, इएह चूल्ही पर ईसाइनो बिसाइन खेतै, इएह चूल्ही पर हम रोज के खियाब। ठीक है, तऽ अंडा बनल है चूल्हा पर। आँय? आँय। आँय गे, तू तऽ जानै छी बाबू जे ई सब नहि खाय पियै है, हाँ। तऽ तू अंडा किया बनेलियै चूल्हा पर? तऽ हम की करू? तऽ अपन सब जारलो नहि खाओ बना कऽ? जर लो अपन शौक तऽ आ जे केना जे खेतै? कहते बुढ़ा बुढ़िया से से करब हम तू ई साइन बिसाइन खेबी तऽ बाबू तोरा हाथ केना खेतौ तऽ नहीं खाओ ना हाँ? और नीक बात है हमरो नहीं बना पड़तो तो खाना नीक बात बनाल के खाई आर दिन बनबे नहि करै छल तऽ आइ तू किया बनल अंडा हम बना के खेबै इहे साधु महात्मा तऽ कहते हमहूँ कंठी लऽ लू हमहूँ लऽ लू बाप रे अपन बाप। सखर मन जाय लू एना नहीं घर चले वाला है एना नहीं घर चले वाला है बाबू हाँ रह दियो अलगे तब नीक रहते अपने दुनू प्राणी अलगे रहबा दुनू प्राणी अलगे रहते बुझी। अलगे रहते तोरा मन से एगो चलियो बेटा जन्मा के की तोरा मन फायदा चलियो हम गए तो कथी तो आय घर वाली छी अहाँ के कोनो दुश्मन थोड़े ना जे हमरा मन से नहीं चलबै अहाँ तू जे चाहबी से बात नहीं हुए वाला है किया नहीं होय वाला है हम चाहे छी कि हमर परिवार हिल मिल कर रहे हिल मिल। जेनाहिते तू छा ओनाहिते हमर हाँ माय बाप किया अहाँ के कहना में कथी है? परिवार के नौकर बन के हमरा हुआ हम नौकर बन के अपन बुझी। जिंदगी बिताओ सबके बस में रह के बुझी आब आइ रो दू प्राणी के हमरा खुआत बना के तैला नौकर भऽ जेतौ तोर कनिया बाबू चिंता नहीं कर समझाबै छी हम समझाबै छियै समझाबै तऽ की कहै समझै छौ? वाला नहि छौ समझै वाला केकरा ला एते औरत मिले केकरा ला मरहो पीटले से नहीं ना समझतै बात हम मरबो तऽ लऽ अभी जेबौ बाते समझावे पड़तै देखू, की कहै छी हमरा की कहै छी बने अलगे है अलगे रह दियो अलगे खाए पिए दियो हम अलगे रहब देखियौ देखियौ ई तऽ बात अपना बात पर अटल भऽ गेलै आय बाबू एकरा खा दहक अलगे अलगे तू खा दहक बुझलहक आ हम जे कमाइ छियै पैसा ओहिमे से आधा पैसा हम तोरा दुनू आदमी के देबह आधा पैसा कथी के हाँ। ओकरा दुनू के वृद्धा पेंशन मिले है ना चुप ओहे दिन के अपन काटते वृद्धा पेंशन कथी के सरकार के दऽ रहलै हन ओ अलग से जे ओकरा अपन कमाइ भेलै लेकिन हम ओकर बेटा छै तऽ हमरो फर्ज बनै है ने जे ओकरा मेंटेन केना करबै हम से तऽ हजार दू हजार दऽ दियौ आधा पैसा कथी के दऽ सकै नहि छी? आधा आधी खर्चा हम माय बाप के देबै तू सब अलगे बना के ई खा कथी के आधा आधी पैसा ई कथी के आधा आधी पैसा देबै आधा आधी पैसा खा लेतै ओते बुढ़ा बुढ़िया खा लेतै समूचा दै छलियौ तोरा आँय? हाँ आ लेबै हमही आँय? तऽ एना नहि होतै जब हमर माय बाप अलगे खेतै तऽ पैसा हम सोलहनी तोरा नहि देबौ बौआ आधा पैसा दै हमरा छलियौ। पाइ कौड़ी नहि चाही खाली मुँह के व्यवहार ठीक रहबाक चाही बौआ मुँह के व्यवहार ठीक रहतै तऽ मुँह ठीक के व्यवहार केना ठीक रहतै आँय देखै नहि छ लोल जे टप टप बाजि रहल है से खाली लोल बजा रहल है घोघ डोला रहलै हन बाप रे बाप की करत घर में से नहीं जानी बेलजिया की करत से नहीं जानी थक गेली हम समझाबै समझाबै अच्छा आराम कर ठीक है नहीं पड़ते कोनो पैसा वैसा एक जगह खाना बनेब हम जेने कहते तेने रहबै लेकिन हमरो बात मानऽ पड़तै कथी तोर बात मानतौ कहियो कोई मीट मछली खाए के मन तब नहीं खाए सकै छी बना कऽ आहा हम कहाँ मना केलहुँ कनिया हम कहाँ मना केलहुँ अरे अलगे खाओ एकांत में खाओ ओनिए तो ओनिए खा पी के अपन नीप पोति के अब बढ़िया जकाँ हाथ तान धोइ के तकर बाद अपना अंगना में प्रवेश करू कनि हटि के खायब तऽ ठीक रहतै ना अब ओतै ओहिके लेल हमर खाना अलग से बनतै। बासन बर्तन तू अलग से राख सब किछु अलग रहै के आ चाही तब बना के खो ठीक छै अरे ककरो जीवन कथी लए तऽ हम काल्हि से मारबै? समली तऽ चलतै हाँ। घर में खाना बनतै हाँ। बाबू मान गेलै हमर बहू मान गेलै काल्हि से समली तऽ खाना बनतै आ एकरा खाए के मन होतै तऽ अकेले अलग बर्तन में बना के खेतै अपन मंजूर छ तू सब तोहर आँय? जे इच्छा तू जे कहबे से हम करब जा जा तू आराम कर जा लाओ बैग बैग दू लिया देखलियै सब्सक्राइब बाबू अपने सब देखलियै रे अन्ना जे है मिला कऽ रखैके चाही परिवारके लेकिन एगो एगो मनसाके देखै छियै कि माय बापके लोक देखलक नहि आ खाली बौएके पिछाड़ी घूमे लागल जे जे बहू कहलक से से बात करे लागल एहन बात कखनो नहि होइके चाही माय छै जन्मदाता ओकरो देखैके चाही बहू छै जकरा लेलियै हन अहाँ अपना घरमे ओकरो देखियौ मायो बापके देखियौ आओर खुशहालसँ अपन परिवारके जे हइ आगाँ बढ़ाउ आओर नीक जकाँ खाउ पीउ आजाद करू हूँ कि ओके छोड़ि देबै ओके देखबै एहन बात नहि होइके चाही जहिना हम जे परिवारके मिला कऽ चललहुँ हन ओहिना अपनो सब परिवारके मिला कऽ राखू आ तालमेलसँ रहू एहिमे की होइ छै कि घरमे लक्ष्मीके बरसात होइ हइ नहि तऽ जाहि घरमे गुहा गिंजन हैत तऽ ओहि घरमे लक्ष्मीके प्रवेश नहि हैत आ लक्ष्मी घरसँ भागि जायत।